बाहो बाहो फोन करके पूछला कि नहीं पसंद छी कि नहीं? रे वो अपने फोन करती तो हम कैला फोन करिए, पसंद होती वो अपने करता है। जो तू काम धंधा कर जो देख एते काम धंधा देखी छिड़ी आयल लिया तू आई न बिहान होबे करते, अभी बहुते टाइम है। जो जो काम कर जो हम की बियाह नहीं करब तब निमर से काम नहीं करब। ए होती होती जो जो फोनो आ गेलै, ओकरे फोन है। हेलो ए ए अच्छा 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 बुझि गेलै, ल त राखू। छौड़ा के आब हम की कहियै, इहो न पसीन कलकै। एकरे कहै छै देश पर परेशान नेता से आ हम परेशान अपना बेटा से। की कहू की करू न। ओ नरेश गा, नरेश गा, ओ सुना नी की हाल चाल है? ठीक है ठीक है, बैठा बैठा। ए बउआ रे एगो कुर्सी ला रे, बैठा बैठा बैठा। पूजा खत्म हो गेल की? कहाँ भेलो अभी देखी से हो परेशान छी हम बेटा के लागे। देखी से हो कई गो अगुआ चलल है, शादी ब्याह न करी छी, कोनो पसंदे न करी जाए। सुने कालो परसों में आल रहे आइ त लहले है वो देहे दशा देखी से तो लोग सब भाग जाए छै अगुआ सब। की करू, केतनो खियाबी छी पियाबी छी, ओते बैदाई करैली है, आयुर्वेदिक कहै छै लोग सब, ओहो करा देलियै। कहाँ कनिका देह फूली छै? ए देह फूलते बुझला। एगो हमरा सबके जरे जरे पढ़ै छलै डॉक्टर, एगो साथी छलै, अभी पूरा ओकर पढ़ाई क्लियर भऽ के आयल है, वो अपने घरे ही क्लिनिक खोलले बुझला। वो बहुते जे छै बीमारी के ठीक कलकै या सुनै छियै। एक बार ओकरे लगे ले चला। नया डॉक्टर है? हाँ दू हम नया पर न जब बहुत नया के तू नया है तो की भेलै, पढ़ि के आयल है ना, 4 साल आयल है पढ़े के लेल। खाली पढ़िए के ना पढ़ि के आयल है, प्रैक्टिकल वही अस्पताल में थ्योरी दै छै, प्रैक्टिकल थ्योरी सब, तब ने घरे क्लिनिक खोलने है। एक बार ओकरा से चेक जांच कराब। बढ़िया है? हाँ बढ़िया, मतलब सुनै छियै हमहूँ देखलियै ना, हमरा सबके चिन्ह जान के, मतलब वो कई गो बीमारी के ठीक केलकै या। तो ओकरा हो जतै ठीक? हो जाए के चाही, अब तो डॉक्टरे कहते। एक बार ओकरो देखा दह, कहाँ कहाँ देखेबे केला, एक बार नजदीके के है, कते खर्चे लगते, एक बार चला देखा दै छी। तो हुआ ना तो तू कही छा तो देखा दे, न तो बहुत बहुत जगह हम घूम के चलि एली। चलो एक बार ओकरा चेक करा दे। कहाँ पटना दरभंगा तक ले चल गेली। उ बात सब छोड़ा, एक बार नजदीक में है, एक बार चलो देखा दै छी की केना होय, तकर बाद बुझल जेतै। अच्छा होती तो चला त देखाइए दै। कतऽ है छोड़ा बोलाओ। कहाँ गेलै रे धीरज? आ चल त कनी पड़ोसिया के अथी एगो डॉक्टर ही देखले है, चल त कनी देखा दे केना की। चल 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 चल। अहिया क्लिनिक खोलने घर ही ए अहिया। हां अहिया। कहाँ हुआ डॉक्टर साहब? कहाँ भीतरी में है। भीतरी में? हाँ हाँ अरे बैठू ना। ताले कुर्सी ला लिया ना। नाम? नाम धीरज शाह। धीरज शाह। हाँ ठिकाना? ठिकाना श्रीपुर, वार्ड नंबर 5 लिखो। Ward number 5? हाँ। एज? एज 25 लिखू ना। एज 25। 500 रुपया। अच्छा दै छी ना, रुकू ना। ले बउआ, त आब कत तोहर कोन दाँत दुखाइ हो? ऊपर का दाँत दुखाइ भीतर के। ले त आब चिंता नहीं कर, चट्टे उखाड़ देबो हम, देखते देखते उखाड़ देबो, गप करते करते उखाड़ देबो। रुक खूब कहिए के दांत कली का ऊपर भीतरी गया, ऊपर का दांत, अरे भीतरी गया। ले बा जो जो बाहर जो बाहर देखी, बाहर देखी जो ठीक भ जतो। केना बुआ ठीक भेलो दांत? हो डॉक्टर साहब भ गेल, बुझि दल जाइ छी। एक कते दिन के बाद तो एगो पेशेंट आयल छल, ओहो चलि गेलै। आब देखै छियै कोनो लबका पेशेंट आयल है कि नहि। ताले बैठे छी, की करिए? बैठू बैठू। तब कहियो कंपाउंडर, आइ कोनो लबका पेशेंट एलै कि नहि? हां आयल है। ए अनिल जी, या आओ आओ, बहुते दिन भेंट भेल, कतऽ छलिएगा? ए हम एलियै तऽ अहाँ बिजी छलियै दोसर पेशेंट में। ए आब की करिए, आब डॉक्टरी केने छियै, आ पेशेंट में नहि रहबै तऽ केना करबै? कहलियै हां एगो पेशेंट है कि अपने पड़ोसी है। हां तऽ की भेलै? एरा भेल है किछो ने, मोटेबे ने करे छोड़ा। कथी ने मोटा है? साफे ने मोटा है। चिंता नहीं लिया पड़ते की हम मोटा देबे। कहियो ओकरा बोलाओ केहन है देखा पड़ले। है एकरा चेक चाक क जे दवाई बीरो हेतै से क दिया। त बाबा तू है छिए? कथी भेलो रो? देखै छी सुखायल जाइ छै। आ कथी भेलो देखियो, नाड़ी चले हो कि नै उ देखियो, सब कुछ त ठीके हो। की भेला त की भेलो बाबा कहता? केतबो खाइ छी नि मोटाइ छी, अगुआ आयल 2-3 बेर घुमि के चलि गेलै। ए त ओइला चिंता नहीं ले, टेंशन साफे तू करबे न कर, की हम छेबे छी तो तू टेंशन करबे ले ले त जल्दी मोटा के हो तोरा। अच्छा कोनो बात नहीं, तो अपना पापा के बोला। बाबू अंकल नमस्कार। नमस्कार, बैसू बैसू। त अपने के की अथी छलै? देखू न ओकरा केते अगुआ आयल है, सब चल जाइ छै, की बात है? केतनो खियाबै छी मोटाइ छै ना, त ओहे टेंशन नहीं मोटा रहल है, टेंशन है। त अहाँ टेंशन नहीं करू, अहाँ के बचवा मोटा जेतै। मोटा जेतै एकदम, अहाँ निफिकिर रहू कि हम मोटा देबै। त जल्दी मोटाबै के है कि कनिका 10 दिन बाद मोटेबै? जल्दीए क देती त ठीक रहले। अच्छा कोनो बात नहीं, त चलू ऑपरेशन रूम में। ल ल त आओ त सर, अहाँ अपने ओनिए बैठू, ताले एकरा हम देख रहल छी। बैसू त अहाँ। त बौआ के कनिका लेट जाओ, सुति रहू सुति रहू। त कंपाउंडर राजेश, हां सामान तामान ल के लेने आ। की करऽ पड़तै? ए एकरा ई कनिका जल्दी वाला पेशेंट है की, एकरा हवा द के फुलाबऽ पड़तै। कहलकै ई जल्दी में, त एकरा हवा द के फुला दै छै, तकर बाद फेर होइत रहतै। ए होतै बौआ। त अहाँ आब शर्ट खोलू त। शर्ट खोलऽ? हां हां खोलऽ पड़तै तब ने अहाँ मोटेबै। खोलू खोलू शर्ट। लू बौआ आब सुतू, अहाँ सुतू आब। ल त आब पकड़ त। ए पकड़िया। हां आ बौआ तू चिंता नहीं ले, तोहरा आब जल्दी तो मोटा जेबा, जल्दी तोरा बियाह भ जेतौ, ले चिंता नहीं लिहा। डॉक्टर साहब हां खाली ई पेटे फूले छै। अहाँ रसे रसे देखियौ ना, पेटे फूलतै जल्दी जल्दी, देह हाथ सब फूलतै, चिंता नहीं लू ना अहाँ, रसे रसे। ठीक देखियो देखियो कते बढ़िया, आप देखियो ना देहो सब फूल रहल है, रसे रसे फूल रहल है यो। देखियो बौआ दुखा त कह की देखू कंपाउंडर साहब, एनाहिते के मोटाबऽ पड़े। बौआ दुखे दो त हमरा कहिए, की डर नहीं कर, तू चट्टे मोटा जेबे, चट्टे मोटा जेबे। देखी देह हाथ सब फूल रहल हो। डॉक्टर साहब पेट त फूटि गेलै यौ। कनिका कनिका हटा के देखियो न, देखियो न हटा के देखियो त। बाप रे बाप। कंपाउंडर साहब पहिले हमरा भाग दिया, ते पछि अहाँ भागि जायब। की हमरा भाग दिया पहिले। केना है डॉक्टर साहब? ए एकदम ठीक है, अहाँ के बेटा मोटा गेल। अब कनिका आबै छी हम, की सुनली? आबै छी आबै छी हम। ए आबै छी आबै छी। अरे बा सब भागि गेलै, की बात है? बौआ बाप रे, ये त अंदर भरि सब निकाल देलकै। अरे ए अंदर की भेलै? मार देलकै हमर बेटा के, देखो मार देलकै। साँचे के मरि गेल बौआ? डॉक्टर के फोन, डॉक्टर केने भागल?